जाड़के मौसममे माय सब भऽ जाइ छै धियापुताके दुश्मन। मतलब कण्ठपर चढ़ल रहत हरदम जे नहा ले। आ हमरा एहन एहन बच्चा सब जे रहै छै ओ नहाय नहि चाहै छै। ओ कहै छै नहि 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 नहायब। कहू एहि जाड़मे पूरा कपड़ा लत्ता खोलू, फेर पानि ढारू, ओ सिटसिटा दै छै तऽ के नहेतै? लेकिन नहि, सबटा पुजगरी पंडिता एहि कालमे ठण्ढेमे माय सबके माथपर चढ़ि जाइ छै। कहत नहि नहि नहेबे केना नहि, साफ नहि रहबै, ई नहि रहबै, ओ नहि रहबै। कपड़ा अहाँके एकदम साफ रहत, जेनाकि हमर ई कपड़ा छै, एकर रङ्गे एहन छै लेकिन साफ छै, लेकिन ओकरा एहिमे गन्दा देखाए लगै छै। अहाँ एक दिन नहि नहेबै तऽ कहत एक हफ्तासँ नहि नहेलै। मतलब अत्याचार पर अत्याचार केने रहत जाड़मे। कतबो अहाँके माय मानैत हुए लेकिन जाड़मे दुश्मन भए जायत जे नहो नहायल। पता नहि की एकरा सबके नहा कऽ भेटै छै। गर्मीमे 3 बेर नहाइ छियै से नहि देखाइ छै, लेकिन जाड़मे नहबै लए परेशान कऽ देत। मतलब हमर माँ तऽ एहन छै जे कपड़ा सब आनि कऽ बिछान पर धऽ देत, कहत कपड़ा लऽ कऽ जो नहा कऽ, केनाहो कऽ अहाँके ठेलिए टा देत नहाय लए, बुझलियै? आ हम कहै छी सेंट सब कहिया काज हेतै? डिओ तिओ मारि कऽ जाड़मे कमसँ कम जान बचए तऽ लाख उपाय। हैं जीव तऽ गर्मीमे 4 बेर नहा लेब, 5 बेर नहा लेब, जाड़मे नहायके कोन जरूरी छै? लेकिन माय सब थोड़े सुनत, ओ सब ठोठिया कऽ नहाय लए कहबे करत आ बाथरूममे धकलबे करत जे जो नहा कऽ।